फेकन भाई दिल्ली घूमऽ गेल छलै तऽ घुमि फिर के अयलै तऽ हम पुछलियै केना हो फेकन भाई, यात्रा बढ़िआँ रहलै ने, टिकट तऽ रिजर्वेशन लेने छल ने ट्रेनमे? तऽ फेकन भाई कहे हाँ हाँ टिकट तऽ रिजर्वेशन छलै, लेकिन की कहियौ ऊपरका सीट भऽ गेलै, एकदम गर्मी लगै छलै आ ऊपरसँ किछु देखाइ नहि छलै, मन औल पौल भरि राति जे से कछमछ कछमछ कऽ कटली, नींद नहि भेल एको रत्ती। हम कहलियै आओर संगी साथीके संगमे सीट बदलि लैतह ने, निचलका सीट पर चलि जैतह आ ऊपरका पर ओकरा भेज दैतह। तऽ फेकन भाई कहे आओर संगी साथी सब अगल बगलमे ओम्हर ओम्हर ओकर सीट भऽ गेल रहै ने, आ हमरा नीचाँमे जे रहै जे बिचलका सीट, तऽ विचार तऽ भेल कि ओकरासँ बदला बदली कऽ ली सीट, लेकिन पेरा पारी तकैत रहि गेलियै भरि राति, आब औतै तब सीट बदलि लेब, तब औतै सीट बदलि लेब, पूरा राति बीत गेलै लेकिन बिचलका सीट पर कोइ एलै नहि, केकरासँ सीट बदलि लिअ। तऽ फेकन भाई ड्राइवरी करे है, गाड़ी चलबे है नगर पंचायत में, एक दिन एनाहिए गाड़ी रोड कातमे खाड़ कऽ कऽ आ सैलूनमे चलि गेलै केस कटाबऽके लेल। ताहिमे कोनो अधिकारी छलै नगर पंचायतके, गाड़ी देखलकै खाड़, फोन लगौलक, फेकन भाईके बजौलक, कहल आँय अहाँ ई की कऽ रहल छी, ड्यूटी टाइममे जे से अहाँ केस बना रहल छी। फेकन भाई कहे एह केस बढ़बो तऽ करे ड्यूटिए टाइममे ने, आधा समय तऽ हमर ड्यूटिएमे रहैए, गाड़िएमे बैठल रहै छी। अधिकारी कहे बुझलियै आधा समय अहाँके गाड़ीमे बीतियै, लेकिन आधा समय तऽ अहाँ घर पर रहै छी ने, तऽ आधा केस तऽ अहाँके घर पर बढ़ैत हैत ने। तऽ फेकन भाई कहलकै हाँ बुझलियै आधा केस हमर घर पर बढ़ै है, तऽ कोन हम अखन पूरा कटलियै जड़ि से, आधे ऊपरेसँ छोपलियै ने। फेकन भाई के आइ देखलियै बड्ड खुश, तऽ हम कहलियै की बात है आइ बड्ड प्रसन्न मन लागि रहल है, की कोनो नया समाचार है की? तऽ फेकन भाई कहि रहल है बौआ की कहियौ, हमर तऽ मन एकदम जे से उदास भऽ गेल छलौ, हमर हमरा तऽ ई लगै छल कि हमर कोइ बाते सुनऽवला नहि, हमरा बातके कोनो वैल्यूए नहि। लेकिन हम आइ कस्टमर केयरके फोन केलियै, मोबाइलवला नेट हमर नहि चलै छल, तऽ ओम्हरसँ बात करै छलै, एगो महिला छलैए, बड़ी प्रेमसँ बात करै छलैए, आ ओ महिला हमरा कहि रहल अइ कि आपका कॉल हमारे लिए बहुत महत्वपूर्ण है, कृपया लाइन पर बने रहिए। आब ई बात सुनिकऽ हमरा तऽ मन दंगो दंग भऽ गेल। अंतमे इहो कहैए और कोनो सेवा? आब ई बात सुनिकऽ जे हमरा आनंद के अनुभूति भेल आ हमरो आइ बुझा गेल कि हमहूँ कुछ छी। दिन एनाहिए फेकन भाई से पूछि देलियै, आयो फेकन भाई तोरा कोन चीजसँ सबसँ बेसी डर होइए? तऽ फेकन भाई कह रहल देख बौआ हम छी ड्राइवर आदमी, राति बिराति जतऽ ने ततऽ चलऽवला, हमरा कोनो चीजसँ डर नहि होइए, चोर डाकू भूत प्रेत कोनो चीजसँ डर नहि होइए, डर बस एकेटा चीजसँ भऽ जाइए। आब गाड़ी चलबऽमे व्यस्त रहली, नहि तऽ कोनो बातमे व्यस्त रहली, आ एकाएक मोबाइल देख लेली, ओहिमे 4 गो मिसकॉल जे कनियाके आबि गेल रहल, किएक तऽ भूत प्रेत के बात अइ तऽ हम तऽ छी हनुमान जी के भक्त, एक बेर हनुमान चालीसा पढ़बै भूत फुर्र भऽ जेतै। लेकिन एहि समस्याके समाधान ने तऽ कतहु शास्त्र पुराणमे लिखल अइ आ ने हमरा कोनो समझमे अबैए, ने कोनो विद्वान आइ तक बतौलक। तब हमरा बुझाइत रहैए कि समस्या ला इलाज अइ, एहि समस्यासँ बचऽके लेल दुनियाके सब रास्ता बंद अइ आ एहिसँ बचनाइ नामुमकिन अइ। जी हाँ, तो हम आर के कुशवाहा अपने सबके लेल एनाहिए खटगर मिटगर चहटगर बात आ विभिन्न प्रकारके अन्य अन्य वीडियो आ ब्लॉग सेहो लऽ कऽ अबिते रहै छी। अपने सबके निवेदन करब कि वीडियो किछु नीक लागल हुए तऽ शेयर कऽ देबै, लाइक कमेंट एनाहिए करैत रहब, एहिसँ हमरा एगो हौसला मिलैए, एकटा जे से उत्साह वर्धन होइए। तऽ लाइक कमेंट शेयर केनाइ नहि बिसरबै। अखन एहि वीडियोसँ विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।